लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। जुड़शीतलके सतुआइनके मिथिला संस्कारके तरफसँ अपने सबके शुभकामना अइ। ओना हकीकतमे नया साल इहे चढ़ैए, विक्रम सम्वतके अनुसारसँ नया साल इहे चढ़ैए। बैसाखेमे सबटा क्लोजिंग होइ छै आ ऑफिसो सबमे नया साल इहे चढ़ैए। आब अंग्रेज आबिकऽ जनवरी फरवरी कऽ देलक से तऽ नहि छै, लेकिन ई जे छै वेद पुराणमे सबमे नया साल इहे चढ़ैए। तऽ बृहस्पतिके दिन 14 तारीखके सतुआइन अइ आ 15के जुड़ शीतल अइ। 14 तारीख सतुआइन अइ बृहस्पतिके दिन आ जुड़ शीतल अइ शुक्रके। बसिया पाबनि आ टटका पाबनि, तऽ टटका पाबनि बृहस्पतिके भऽ गेल 14 तारीखके आओर 15 तारीखके जुड़ शीतल अइ अपने सबके। आओर ई मुहूर्त छलऽ, अपने सबके दऽ देलहुँ हँ जे कोन दिन हेतै से कहि देलहुँ हँ। 14 तारीख आ 15 तारीखके बृहस्पति शुक्र अइ। बृहस्पतिके सतुआइन अइ आओर शुक्रके जुड़ शीतल अइ। एहि वीडियोमे इएह छलऽ। अपने सबके ई मुहूर्त नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।